हमर नाम अंजलि झा, मिथिला समाचारसँ छी। तऽ अहाँ मतलब गार्जियन छियनि बौआके, जे पढ़ै छथि बौआ, तऽ केहन मतलब पढ़ाइ होइए बौआके, की फीलिंग अबैए आओर के मतलब एतऽ किया एलियै? सुनीता कर्ण। सुनीता कर्ण। आब सुधार भेलैए शिक्षामे, बच्चासभ बजै छै जे नीक नीक पढ़ाइ होइ छै, तऽ ओहिके पर्पससँ कहलकै घर इसकुलमे फंक्शन पड़ल छै तऽ आबै लेल, ताहि दुआरे हम एलियैए। आब बच्चाके पढ़ाइ नीक होइ छै। बहुत बहुत धन्यवाद। आब ई नहि ने होइए फीलिंग जे सरकारी इसकुल छै तऽ बढ़िआँ जकाँ पढ़ाइ नहि होइए? बढ़िआँ जकाँ पढ़ाइ होइए ने बौआ सबके, से तऽ देखै छियै ने बदलाव। ठीक छै, अहूँ छियनि गार्जियने? जी सर, हँ, बौआके मम्मी छियनि हम, शीला देवी नाम छियनि। कते क्लासमे बौआ पढ़ैए? बौआ एगो 10thमे छनि, एगो 9thमे छनि। बहुत अच्छासँ पढ़ै छनि। एक बेर पटनो गेल छलखिन तऽ अच्छासँ लेलखिन बुआ प्राइज सब जीतके। सर सब बहुत अच्छा पढ़बै छथिन, मैडमो भी अच्छा पढ़बै छथिन, इससे बहुत। लेकिन अहाँ सब एकटा काज करियौ, महीनामे एक बेर नहि पर डे आबि सकै छी तऽ एते काज अहाँ करै छी, महीनामे एक बेर पर डे इसकुल पर मे आबि कऽ टीचरसँ मिलैके कोशिश करियौ, टीचरसँ पुछियौ जे कि हमर बच्चामे मतलब की कमी अइ, नहि अइ, की करैए। बहुत छै ने नजरिसँ पीछा बच्चा, बहुत किछु केलक। अहाँ जे आबैत रहबै तऽ टीचरोके ओते ध्यान रहै छै कि एकर गार्जियन मतलब रहैए, टाइम टू टाइम हमरा लगमे पहुँचैए। तऽ ई बहुत नीक काज करै छी, तहे दिलसँ धन्यवाद। बहुत नीक बात। ठीक छै, तहे दिलसँ धन्यवाद करै छी सब बच्चोके आओर मतलब गार्जियनोके जे बच्चा पर एते ध्यान दै छियै। आओर बच्चा पर मे दबावसँ नहि ध्यान देबै, कखनो प्यारसँ ध्यान देबै। पढ़बैयो कालमे दबाव एलाउए नहि छै। दोस्त बनिके अपन बच्चाके साथ रहैके कोशिश करब, चाहे ओ लड़का हुए कि लड़की हुए। ई नहि कहबै जे 2 मिनटके लेल हम तोहर दोस्त छियौ, तोरा साथ की छौ फीलिंग, सब बातके शेयर करबै, हर चीजमे साथ देबै बौआके। तहे दिलसँ अहाँ सब गोटाके धन्यवाद करै छी आओर गोर लगै छी। हमर नाम अइ अंजलि झा, मिथिला समाचारसँ हम छी।